आह, बाप रे बाप, दीदी के धुआं एते लगले जे पूरा नींद पड़ गेले जे सुति के उठिए। बाप रे बाप, देह हगरा लगले। बाप रे बाप, लेट भऽ गेले। जा जा जा, काम उम पड़ले होते हमर। बाप रे बाप, बर्तन सब रखले, हमरा दी ध्याने नहि पड़ले। जा, खानो बनबे के छल, हम तऽ भूले गेलिए। बाप रे बाप, हम तऽ भूले गेलिए। देखियौ तऽ कते लेट भऽ गेलै। खाना कखनी बनेबै, बकरी ला घास कखनी काटबै? देखियौ तऽ बड़ लेट भऽ गेलै आइ। हैं, एना लेट होतै तऽ चलतै कि बेदाके धुआँ कि फेदाके धुआँ? एते कहीं धुआँ लगलै जे एते नशा चढ़ि गेल एहि धुआँके। हैं, बड़ लेट भऽ गेलै। काम धंधा करैत करैत हम कते 2 मिनटमे सब काम भऽ जेत रहै हमर। अब तक तऽ हमर खानो बनि गेल होतै। बकरियो नहि देने छियै हम चरबै लए। कते लेट भऽ गेलै। सर, कते बर्तन मजेबै सर? ये मैं का या। बड़ लेट भऽ गेलै। हेयो। देखियौ, बोले वाला या। चलि एलै घास काटे लए। या। हाँ, बस भऽ गेलै, घास काटे ले तखनी गेलै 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 गेलै। या। हाँ हाँ, घास काटे लए जेबै। गे माय, ये माय, कत्ता घास कटला जाय? ई बर्तन आर किया भोरे भोरे धोइ छियै? बर्तन कचला, बर्तन धोबे ने तऽ कथी करबै? गे माय, कै लेल के कहलक बर्तन धोइ ला अहाँके? जा जा। राइते बियाह भेला, अभिये बर्तन धोइ ला बैस गेलियै। हम कहने छलहुँ? दे तरीके भूलक करा दस। हमर रोज के आदत भऽ गेलै, सुबह उठै छी तऽ बर्तन माजै छी, खाना बनबै छी, बकरी जाइ छी घास कत्ता? काटै लए। घर पर? हाँ। गे हम भूल माय, गेली। क्या लाइए? केकरो नहि कहबै, बेइज्जत भऽ जायब हम। ओ तऽ हम आबि गेलो तब ने देख लेलियै। केओ आर आबि कऽ देखत रहे तऽ की कहत रहे जे नयका दुल्हा जाके जा। बर्तन धोए? अहें के घर में छी अभी तक? नहि तऽ अपन घर में छियै। बाप रे बाप, भूल गेली हम। हे, भगवान। बड़ गलती भऽ गेल। छोड़ दियौ, बर्तन उर्तन धो लेतै केओ। चलू अहाँ अंगना। हे हे, हमरा बड़ शौक मन करे है, कनिए बेच गेलै, हम कनिए धो लै छी। इसलिए देखै छी ओने अहाँ भागि कतऽ गेलै। छियै? हैं? धो लेतै केओ, चलू ने अंदर। नहि नहि नहि, हमरा कनिए कर दिअ ने काम, बड़ माय नीक गे माय, लगे। घर एतऽ कैला करबै? लोक की कहतै हमरा यौ? लोक सब, ओहो बात सही छै। लोको के डर होया, तैयो बर्तन धोइ ला एलै। तऽ हे, एगो वादा करू, हमरा घर जेबै तऽ हमरा से बर्तन मजेबे ने? नहि नहि, अहाँ हमर हक छीनबे? हमरा बड़ बाप रे शौक छै बाप। बर्तन माजे में। हाँ हाँ, ठीक है, घर पर मर जाब, लेकिन हमरा घर पर नहीं बैठू। आ हमरा किनु जानै छियै, एगो बड़ नीक आदत है। कथी? गोरकी माटि से आ गोबर से घर नीपे में बड़ मजा आबै छै। हाँ। ठीक है, नीपब नीपब नीपब। आ घासो काटब किन्तु, हम पहिले कहि दै छी, नहि कहबै जे नहि अहाँ किया। सब किछु करब। हाँ। लेकिन एतऽ नहीं अच्छा, करू अच्छा, ना। अच्छा अच्छा, एतऽ नहि करबै, किन्तु कनिये धो लेतियै, कनि एक एगो लोटा धो धो लै छी। धो। एक एगो। धो न। केहन दुल्हा मिले से नहि जान पड़े। बाप रे, बर्तन बासन धोइ जाए बैस कऽ। आदत पड़ि गेलै, कनि नहि धोबै तऽ भऽ गेल गेल। ठीक छै आब। एते बर्तन धो लेलियै? आब की करियै, आदत भऽ गेलै हमरा, भूलि जाइ छियै। हमर आदत पड़ि जाइ, बार बार रोज उठैके इएह आदत छै जे हमरा घरमे बहिन नहि ने छै, माय तऽ इएह सिखा के गेल छलै। आब की करियै? कतऽ गेल भाय से? आब माय कहाँ चलि गेलै, आब की पता। नहि, घर में भाग गेल। आब घर में गेलै से कतऽ है केना? हम तऽ यहाँ छियै ने, आब घर में है कि कतऽ है, हम केना बोलिए? हमरा तऽ लागे कि नीक दुल्हा से बियाह नहि हमरा भेलै, ढल्ला बकलेला से हो गेलै, भोरे भोरे बर्तन धोला बैस गेलै हन से। आब की करू है? किन्तु एगो गाना नहि सुनै छियै? कोन जे गाना? दुल्हा बनवेला दुल्हा, हम गोर दबा देब, खाना बना देब, वएह आदत हमरो लागि गेल हन। तर तऽ अहाँके खुशी होइके चाही जे हम सब कुछ कऽ देब। से तऽ खुशी छेबे छियै जे अहाँ सब कुछ कऽ देबै। एते बर्तन आब छोड़ि दियौ, धो देतै केओ। चलू। अच्छा, ठीक छै, जाइ चलू। छी। लोहिया के बड़ याद आबे है। हे लोहिया माजे तऽ में लोहिया बड़ धोलू ने, धोलू। बाप रे बाप। ए, मतलब कहले धो लेला तऽ धोइए ला जा रहल है। घर चलू, बकले लहा नहि तऽ। अहाँ बड़ हमरा ठकै छियै, किन्तु कनि लोहियो नहि माजा देलियै। नहि, सब बर्तन बासन खाली मजबे। अच्छा, यहाँ? हाँ, बैसू ना। अच्छा, ठीक छै, यहाँ बैठे छी। हाँ, बैसू, हमे घर जाइ छी, ठीक ना? ठीक छै। ठीक छै। उफ, बड़ भूलक्कर भऽ जाइ छै, आदत जे पड़ि गेलै। बाप रे बा, अङ्गना घरके की हाल छै, हमरा देखल नहि जाइ छै कचकचमे। अच्छा, कनिया तऽ घरमे छै। की करियै, जल्दी जल्दी झाड़ि लै छी। हमरा साफ सुथरामे बड़ नीक लागै छै। एक काम करै छी, आँय, कनिया तऽ पढ़ि रहल है, बड़ी झाड़ि लै छी, साफ सुथरा रहत। की लोकके घर अङ्गना साफ सुथरा करके रखतै, यहाँ ना रखतै? ये दाइ, ई सब साफ नहि करतै तऽ धुर जो। कहलकै कि एते मैया गन्दा भऽ गेलै हन। आँय, लोकके घर साफ सुथरा करके। हाँ। कथी कर छलियै ई? कहलियै कि हाँ जे हमरा नीक नहि लगै छलै कचकच, तऽ हम कहलियै साफ कऽ दै छियै, ठीक लगै छै। ए तऽ घर में आरो आदमी नहीं साफ करले, अहाँ किया साफ करे छियै? यौ, एक काम करू, जल्दी कहियो यहाँ से चलू, नहीं तऽ हमरा नहीं रहल पे, हमर आदत पड़ि गेल काम करे के, हम की करू? गै माय गे माय, अहाँ के कहली बैसल लेल कि काज करे, जहाँ काज करे लोग देखते तऽ की कहते? अच्छा, जे नहीं का दुल्हा एले ना कामे करे, कपड़ो लत्ता नहीं अभी तक हम बदल नहीं छी। हँ, से तऽ भूलि गेलियै, किनो आदत छै, की करियै? अच्छा, एगो बात कहै छी। हँ, की कहै छी? अहाँ केकरो नहि बोलबै तऽ घरमे छै नहि ने केओ देखतै, हमरा कम से कम गोर दाबऽ दियौ, हम हाथ जोड़ै छी, नहि, हमरा माय। गोर दाबऽ दियौ। हमरा काम करैमे, हमरा बैठेमे नीक नहि लगै छै, शरीर कच मच करैत रहै छै, हमरा दाबऽ दियौ, चलू ने। हे तऽ हे, गोर दाबै के तऽ अपना घर पे दाबब, एतऽ दाबबै तऽ हमर गाँव के लोग आ घर के लोग देखते तऽ की कहते जे गोर दबाबे नहीं का दुल्हा सब। तऽ हम नहि रहि पाबे ना, हमर शरीर कचमच कर रहल छै। ठीक छै। घासो काटे के छलै, कचिया हंसुआ के याद आबै छै हमरा। आँय? ठीक छै, सामान आर हम ओरियाबै छियै, चलै छै, माय के कहै छै, बुझलियै? हमरा घर में बहुत कुछ छै, बकरी छै, भैंस छै, गाय छै, सबके पीबे पड़ते, मार से भूसा से लेके सब कुछ खीबे के छलै, आ यहाँ हमरा एको गो काम नजर नहीं आबै छै, काम ठीक नजर छै। आबै छै, करे नहीं दै छी अहाँ जाउ। ठीक छै, ठीक ए छै, तऽ कते कहै लेट छै करै ने चलबै, सामान सब लेबै तब ने। तऽ जल्दी करियौ ने, तब तक हम ठीक। कनि झाड़ि लै छी आगाँ। नहि, बैसू चुपचाप। आँय? हम आबै छी, बैसू। ठीक छै। आ जल्दी करू तऽ। हँ, जल्दी करू। बाप रे बाप, हमरा रहल नहि जायत, कभी हम कभी कखनी हम खाना बनायब? हमरा घास काटैके छै, बर्तन माजैके छै, फेर भैंसीके चरबै ले जाइके छै, फेर सखी सबके संगे ती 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 खेलैके छै, बहुत काम छै, गोटी गोटी भी खेलैके छलै, टाइम भऽ जेतै तऽ 1 बजतै तऽ।